बाढ़ि आबि गेलौ। बाढ़े में मजा आवे है। चल चल ना, यहाँ बाढ़ि में कोनो छौड़ा जे मिलतो ना तऽ बड्ड बुड़बक बनायब ओकरा। नदी तऽ पार भऽ गेलियै, पानिओ दऽ दे धारमे, लेकिन चंदनपुर जाइके रास्ता आब केनी से किनकासँ पुछियै, कतऽ तऽ कोइ दिखाइयो नहि दऽ रहल है। देखै छियै आगाँ चलि कऽ कोइ मिलतै तऽ पूछि लेबै गाँवके रास्ता। गे दीदी, गे दीदी, देखी एगो छौड़ा आबे है, देखी। गे चौची नहीं आलो, नहीं आवे तो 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 मैं के कह जाय छी आय। दू सौ तीन क्या घाट के पानि हेबे पीने तऽ कोनो अथिये नहि हो, हमरा लए सतबरती बनै छै आँय। हमरा चंदनपुर जाइके अथी ए, रास्ता कनि बतेबै अहाँ सब? हम एना नहि बता छै कोनो रास्ता, नाम ठेकान सबटा पूछै छै। अहाँके घर कतऽ भेल? नाम ठेकान कथी लए पूछै छियै अहाँ सब? एहि गाम के रूल छथिन। ओ रूल छै। हँ। हमर गाम भऽ गेल अहाँके पिपरा घाट। पिपरा घाट? हँ। अरे पिपरा घाट तऽ लगे मे छथिन। हँ, आ नाम है चंदन। चंदनपुर जेबाक होइ, रास्ता कनि बता दियौ तऽ कनि। उ मंदिर देखे छियै? ओ भोला बाबा के मंदिर? हाँ, तऽ उएह रास्ता पकड़ के चलि जायब। एहि दके जे रास्ता गेलै? हाँ। ठीक है। हौ काका, ई छौड़ा हमरा पेरे आ लगैया काल्हि खाय लए जलखै लऽ कऽ नहि गेल आ आइ भेजलियै, अखन तनिक वैद्य जी के लऽ कऽ नहि एलखिन हेँ। की करत नहि करत हमरा तऽ बुझेबे नहि कर। अरे अस्थिर है ने, वैद्य जी आबै है ने काका, आब वैद्य जी एतै तकर बादे ने आब किछो हेतै। तोरा कहै छलियौ ई छौड़ाके नहि भेजै लए, भेज देली तू, पता नहि कतऽ रहि गेलो कतऽ नहि। आब की करबी की नहि, कोनो बड़ टोटा कहिए अखन तक नहि एलो। पानि 2-4 दिन से भेलै ने, धार में पानिओ हेतै, कोनो दोसर रास्ता से वैद्य जी के लऽ कऽ अबैत हेथिन। आ देखियौ ने, आधा घंटा में नहि एतै तब हम अपने जायब। देखिया, तोरे करऽ पड़तौ जे करबी से। अच्छा ठीक है। की कहू वैद्य जी, रास्ता तऽ हम अहाँके चंदनपुर के रास्ते बिसरि गेल रहियै। ओ धार दऽ के जे एलहुँ, ओहि जगह अहाँके 2-4 गो लड़की रहे, हुनके से रास्ता पुछलियै, रास्ता हमरा बुझाइए गलत बता देलक। अच्छा। भरि दिन अहाँके भटकैते हम रहलहुँ, आ तकर बाद जाके किनको से पुछलियै, ओ चंदनपुर गाँवके रास्ता बताउ, ओतऽ वैद्य जी बैसै छथिन, घर देखा दिअ, तऽ घर देखौलक अहाँके, अहाँके लऽ के एली। चलू कनि देख लियौ हमरा काकाके, बड़ जोर मन खराब। चंदन जी, अहाँ जे हमरा संगे एलियै ये, कतहु पानि देखलियै ये? पानि तऽ बड्ड छल धारमे। चलू वैद्य जी, चलू कुर्सी पर बैसू, तऽ अहाँ कनि बैसू, कुर्सी लगले आ देख लियौ हमर काका के की सब होइए, बढ़िया जे कि दवाई ठीक भऽ जाय, स्वस्थ भऽ जाय। एते टाइम लगा देली, बुढ़वा हरान करै छलै। भाईजी प्रणाम, अपने के कनि देख लियौ काका के, हमरा काका के। की होइए अपने के? ड्राइवर जी, की कहूँ अहाँके, अचार खायके हमरा बड़ मन होइए। खाना खाइ छी तऽ भूख नहि लगैए, रातिके सुतै छी तऽ नींद नहि होइए, आ ओ तऽ ओ आ पानि पियै छी तऽ प्यासो नहि लगैए। बहुत कठिन बीमारी लागि रहल है, लेकिन घबराइके कोनो बात नहि छै। वैद्य लग जे छै से सब बीमारीके दवाइ छै, अहाँ घबराउ नहि, बुझलियै चंदन? हाँ। अहाँ अपन काका जी के देखभाल करैत रहबै। देखभाल ठीक छै? करैत रहै छी। हाँ, देखभाल करैत रहबै। आ अचार खायके कहै छथिन, बड्ड मोन करैए। बड्ड अचार, भरि दिन में एक से अचार खा हिनका लेबै। अचार आब नहि देल करियौ। हिनका अचार जे नहि देबै ताहिके बादे ने बुझबै जे आओर की दिक्कत छनि हिनका मे। हम अहाँके जे हिनका दवाइ दऽ रहल छी, बुझलियै? हिनका अहाँ सुबह शाम आ राति कऽ दऽ देबनि। आ केना की खेतै सेहो बता देबै। हम सब बता दै छी, सब बता दै छी। एक मिनट रुकि जाउ। देखियौ, ई 3 टा जे दऽ रहल छी अहाँके, एहिमे सँ भोर कऽ देबै, एहिमे सँ साँझमे देबै, आ ई वाला जे छै ने से राति कऽ दऽ देबै। आ हिनका जे छै खाना जे खा लेथिन ने, ताहिके बाद जे छै से ई दवाइ जे छै ने हिनका दैके कोशिश करब। आ ई दवाइ केना खायल जेतै से बुझल है? नहि नहि, से बता देबै तब ने। सुतला बाद आ उठे से पहिले हुनका खुआ देबै। सुतला बाद उठे से पहिले ओ कोना? हाँ, सुतला बाद जे सुति रहथिन तखन जे अहाँ हिनका दवाइ खुएबनि तऽ ई नहि ने बुझथिन जे हमरा दवाइ खुएलक है, तहन जे फेर अहाँके अचार नहि ने मांग करता। नहि, नहि। आ ई बुझथिन जे हम दवाइ खा लेब तऽ अचार नहि खायल हैत, तऽ खेता? नहि नहि। नहि ने खेता। ताहि दुआरे सुतला बाद आ उठे से पहिले दऽ देबै, ठीक छै? ठीक छै वैद्य जी, अहाँ जे कहलियै से हम करबै, लेकिन ठीक भऽ जेतै ने? बहुत बढ़िआँ से रहतै, कोनो दिक्कत नहि छै। अहाँ हिनका किएक तऽ- अचार नहि देबनि खाइ लए। एहि 10 कोसमे अहाँके नाम चलै जे ओ वैद्य जी, वैद्य जी छथिन बड़ नीक। हम अहाँके जे कहि देलहुँ, हिनका जे छै से अचारसँ दूर राखब आ एक आदमी हमेशा हिनकर निगरानीमे रहत। ठीक। ठीक भैया छै। हमेशा निगरानीमे रहै छै। अच्छा ठीक छै, हिनका कहि दियौ। आब हम चलै छी, ठीक छै? 3 रंग के दवाई देलखिन हँ वैद्य जी। लिअ, अहाँ जे से काका के खिया देबै। आब चलै छी तऽ। हाँ चंदन। हाँ। हम दवाई काका के खिया देबै, अहाँ कनि वैद्य जी के आगे तक छोड़ि आउ। चलू तऽ आब वैद्य जी, काम तऽ तमाम भऽ गेलै। आब अहाँ लिअ छत्ता आ अपन झोरा आ चलू। चलू, ठीक। ठीक छै, तऽ जाइ छी। ठीक। एहि घरमे एकटा कन्याके रहना एकदम अनिवार्य भऽ गेल छनि। ओ वैद्य जी, ओ फेर चलि एलियै अहाँ, कोनो बात की? एकटा जरूरी बात करबाक। फेर आबि गेल की बेजी? फेर आबि गेलियै, कोनो विशेष बात छै की? अपनेके पीड़ा हमरा से देखल नहि जाइए, बुझलियै? बहुत बीमार बुझा रहल छियै। से तऽ देखबे करलियै, अहाँ कहियौ। एकटा बचवा के कन्यादान करवा ली। यौ, हमहूँ सएह सोचै छी, लेकिन दुनूमे से कोइ तैयार नहि होइए। एगो जे कऽ लेता ने बड़का शादी, हम एगो पोताके मुँह देख लैतो, हमर मन एकदम धन्य धन्य भऽ जेतै हमर जिंदगी। बौआ। हाँ। दवाइ देलक बेजी? दवाई देलखिन है, देखलखिन है, कहलखिन है अचार नहीं देवला। दवाई देलखिन है, देखे नहीं छियै हाथ में रखने छै। ई कहलखिन है भोरे उठे से पहिले खा लै ला। आ ई कहलखिन है दोपहर में भूखले खा लै ला, ठीक छै? आ ई कहलखिन है राति में सुतला के बाद ध्यान से खइह। हाँ। ओ, हम तऽ कन्फ्यूज भऽ गेलहुँ। मरबै, केहन बीमारी है बुढ़बा के। बोल फ्यूज सुनहु छलियै, कान फ्यूज कहूँ गेलै, माथा चाटे चाहू। ओ ओकरा नहि कहै छै मिस्टेक, वएह माने मिस्टेक, वएह मिस्टेक केना की है से कन्फ्यूज हम भऽ बुझि गेलहुँ। गेल हन? हाँ हाँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। आब खाय पड़तै दवाइ। हाँ।